नमस्कार, हम किसलय कृष्ण मिथिला मिररक लेल एकटा टटका रिपोर्टक संग उपस्थित छी। हमरा एहिठाम प्रसिद्ध साहित्यकार रमेश रंजनक पाँति मोन पड़ैत अछि जे नमन करी ओहि माटिके हम जे गर्भमे रखलनि सीताके, जनक जतऽ छै तऽ हर चलौलनि धरती परम पुनीताके। तऽ राजा जनक जाहिठाम हर चलेने रहै कहियो और धरतीसँ प्रकट भेल छली माता सीता, ओहि माटि पर एखन हम उपस्थित छी, यानी मिथिलाक प्रसिद्ध सीतामढ़ी जिलाक पुनौरा स्थानमे। चलू सर्वप्रथम अपने सबके दर्शन कराबी गर्भगृहमे माँ जानकी, किशोरी जी, माता सीता से। यह अछि सीता जन्मभूमि पुनौरा, जाहिठाम ई अवस्थित मंदिर एखनो इतिहासक साक्षी अछि। एहि मंदिर में सीताजीक संग राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, श्रुतिकीर्ति, मांडवी आदिक प्रतिमा सेहो छनि। एकर दर्शनक बाद सोझे अहाँ सबके लऽ चलब हम ओहि खेत जे एखन पोखरि के रूप लऽ चुकल अछि, जाहिठामसँ सीता प्रकट भेल छलथि। एखन गर्भगृहमे दर्शन करू माता जानकी के। सुंदर शैली में बनल ई प्रतिमा सब बहुमूल्य धातु के अछि। मिथिलाक पर्यटन क्षेत्र में विशिष्ट स्थान रखैत अछि पुनौरा, और यह पुनौरा में एखन मिथिला मिरर के टीम अछि। मिथिला के गौरव स्थलीक भव्यता अपने सब देख सकैत छी। अपने सबके सोझे लऽ चलै छी हम ओहि खेत दिस, जे खेतमे हलेष्टि यज्ञ या अनसुई यज्ञ कही करैत हर चलबैत राजा जनक के सीताजी भेटल छलखिन। सीता के प्रकटीकरण भेल छलनि। ई एते महत्वपूर्ण खेत अछि मिथिला में जे एहिठामक माटि लोक सब लऽ जा लगला अपन बच्चा के चानन करबाक लेल, अ आ सिखेबाक लेल, और ओ खेत आइ कुंड के रूप लऽ लेलक अछि, जाहिठाम आहिस्ते आहिस्ते सौंदर्यीकरण सेहो भऽ रहल अछि और आब ओ खेत सीता कुंड नामसँ प्रसिद्ध भऽ गेल अछि। मिथिलाक सीतामढ़ी जिलाक मुख्यालयसँ सटले अछि ई पुनौरा धाम, जे गाम आब धाम के रूप लऽ चुकल अछि। त्रेता युगीन पुनौरा पुण्य उर्वरा सीताक जन्मभूमि। प्रसिद्ध साहित्यकार सोमदेव मोन पड़ैत छथि। पग पग पोखरि, माछ मखान, कोकिल कलरव, मुस्की मुख पान, विद्या वैभव शांति प्रतीक, सरितांचल श्री मिथिला थीक। मुदा आइ हमसब कोनो सरिता नहि, एकटा एहन पोखरि लग छी जे त्रेता युग में छल खेत, और एहि खेत सँ अवतरित भेल छली माँ सीता, किशोरी जी, जानकी, भूमिजा, जे कहि लिअ। नमन करी एहि माटि के हम जे गर्भ में रखलनि सीता के। जनक जतऽ छथि हर चलौने धरती परम पुनीत। जकरा धूरा में अमर तत्व पाथर के जीवन दान करे, जत हरवाहक श्रम स्वेद देखी धरती सीता प्रतिदान करे। एक दिस जतऽ प्रसिद्ध गीतकार चंद्रमणि की पाती मोन पड़ैत अछि, ओतहि दोसर दिस मोन पड़ैत छथि आइ नवल जी अपन रचनाक संग। जतऽ गुदरी पहिर सिया आंगन निपै, चलू प्रियतम ओतय, चलू प्रियतम ओतय। निश्चित रूपसँ प्रत्येक मैथिल जनके, चाहे पुरुष होइत या नारी, सबके अपन सांस्कृतिक भूमि पुनौरा सीता जन्मभूमि अवश्य अयबाक चाही एक बेर। पुनौरा स्थित मुख्य मंदिर यह अछि, जाहिमे माँ जानकी के गर्भगृह अछि। अपने सबके बता दी जे एहि पुनौरा से लगभग 40 किलोमीटर उत्तर दिशा में नेपालीय मिथिला में जनकपुर महल अछि, जाहिमे जानकी मंदिर अछि और लालन पालन ओहिठाम भेल छल। तऽ ठीक एहिठाम से 7 किलोमीटर पूब हलेश्वर महादेवक मंदिर अछि। कहल जाइत अछि जे राजा जनक यज्ञक आरंभ ओतहिसँ केने छलाह। तऽ लगभग 25 किलोमीटर उत्तर दिशा में जलेश्वरनाथ महादेव सेहो बसैत छथि। लोक कहैत अछि मिथिलाक जे हम चारू धामक यात्रा करब। हम तऽ ई कहब जे मिथिलेमे चारू धाम कि 84 धाम बसैत अछि और तकरे एकटा उदाहरण अछि माँ सीताक जन्मस्थली जानकी जन्मभूमि पुनौरा, जे सीतामढ़ी जिला मुख्यालय से सटले अछि। एक बेर एहिठाम अवश्य आबू। एकर इर्द गिर्द अनेको पर्यटन केंद्र अछि, जकरा बारेमे शनैः शनैः अपने सबके मिथिला मिरर पर परिचित करायब, उपस्थापित करब अहाँ सभक सोझा प्रस्तुतिकरण के संग। एखन एहि एपिसोडसँ एतहि आज्ञा देल जाय। मिथिला मिररक लेल हम कृष्ण कृष्ण, सीतामढ़ी, मिथिला। नमस्कार।